कहलहुँ जे बढ़िआँसँ रगड़ि कऽ जाँतू। की कहूँ, एतेक ने जे छै से गहूँमके कुतारिया केलियै भरि राति जे हमरा लगैया कि गतर गतर नस नस। मनसा आबै छी तऽ ओकरो कहै छियै। बाहर आबथ ने। की कहै छियै? बाप रे, एनाहिते देह हाथ उघार के सुतल रहै छै। की कहै छियै कनिया, सुतल रहियै तऽ- बहुत लीला भेलै मे आ भर गांव चाय चाय भऽ गेल छै। आब एहन दिन ई बिगाड़ देलन हमर कि आब हमर धिया पुता जे जन्म लेत तऽ ओकरा मूड़न में आ ओकरा बियाह में केकरा कोनो मूड़न गीत छै? गाबऽ नहि आयत। गीत गाबै लए? आँय? से तऽ हमरा बड्ड गीत आबै छै। ओ तऽ खूब पलंग पर गीत गबै छै। खूब बुढ़ा बुढ़िया के तऽ गीते होइ छै दिन रात। केकर मूड़न छै? हिनका लाज लगै छै। एते आग हो गेली ने हिनका शरीर में, बा के बोतल जकाँ पाछा पाछा घुमबैत रहै छथिन। नीक लगै छनि? की कहै छै से हमर आ बहू हम ओकर तऽ हमरा पीछा तऽ ओ नहि जेतै, उमरो हमरा देखत पीछा। ना, बेटा पुतोह भऽ गेलै ना तऽ हिसाबे से न रहथिन। कब आँय? देखियौ कनिया, कथी? चुगलैया हमरा भेटल तऽ हमरा कहिए कि अइली नैहरा से, कहिया अइले? बोली काल अइली तऽ देखलियै ये, सास ओकरा ससुर- से सास के बहू में ससुर तऽ के। पटबे नहि करै छै। आँय? तऽ कतऽ साथी करतै? देखै में ठीक नहि ओकरा जे छै से- पटक चाहे नहि पटक, माय हिनका हम कहै छियनि ओना नहि करत। दूरा दरवाजा पर, दूरा पर रातिमे रहबे करै छै, सुतबे करै छथिन, चाहे बाबू अंगनामे जेना करैत रहै छथिन। कोनो अबै छी, देखै छी तऽ की कहै छै? हे भोर कनिया, चाय चाय भऽ की गेल। कहै छै, एखन देखियौ तऽ एना जे रहबै चुपे चाप, सब घरे बाहरे खटै छियै तऽ सैं बहू मिल कऽ नहि रहबै तऽ अकेलामे हेतै? अहाँ आइ चलि गेलियै हन, आइ कते दिनसँ नैहरामे एलियै तऽ हन। मिल के रहनाइ मतलब एना नहि ने होइ छै कि मुँह में हिनका खुअतै, कोरा पर लऽ के अंगना में टहलतै। बाप रे बाप, हे जानै प्रभु। छियै, अखन हम दुनू प्राणी राति राति भरि जे छै से जाय कऽ सब गहूँम कटलियै हन आ तकर बाद जे छै से केना दौनी ओ भेलै से तऽ बताउ। काज छै, ओ काज। आ बेटा जुआन छै, हिनका लाज नहि होइ छै? कथी के लाज ये? बेटा नहि बुझै छै जे हमर माय बाबू यऽ केहन अथी छै। कते नीक से कहै छै, बब कटे बाती हूँ नैन लरे बाती हूँ, बब कटे बाती हूँ नैन लरे बाती हूँ, दिलवा मचल गया है। और ये कनिया, ऐ चैत में दौनी हो रहा है, थ्रेसर से भूसा निकल रहा। दुनू प्राणी भूसा निकाली हम तऽ सब गहूम लऽ कऽ घर ले। सरदुआ रे, कतऽ चलि बुझलियै? गेलै? अहाँ नहि तो? बात करब। मरकी वाला तो हमरा ल अइले। हम पगलाइ छियै बुढ़बा बुढ़िया के नौटंकी देख के। बुढ़बा चिते सुतल है घर में, की हम करू? जाइ छी दूरे पर बैसबै। मन होता है दौलत। काका हो, हो घंटी काका। देखा रह। हे, कतऽ कुतरिया कऽ के हन भूसा निकले? हाँ, भूसे तो हो। कहाँ से चोरा के ककरो लऽ जाइ छै कि अपन करे हन? क्या रे? हैं? हैं? भारी लगत है तऽ लाब उतारि दै छियै। है छोड़ ना, तू कह की चाहे छै? कह की चाहे छै हो, हमरा तऽ बुझायल तू कामो नहि करै छह, घरे पर खाली रहै छह। हाँ तऽ घर पर रहबै नहि हैं? रह खूब। रे, हमर काज कखन होइ छै ई तू नहि ने छोड़ा मोरा की बुझते? नहीं नहीं, पूरा गांव कोनो बुझे है तोहर काज की है। तोहर काज की है? खाओ सनम, खिलाओ सनम। अच्छा। बुढ़ारी में रोमांस चले है ना। हाँ। अब बेटा तऽ तोरा पुतोह- सब जकाँ जवानी में नहीं जे ओकरा एक डंटा मारलो, ओकर झोटा वो पकड़लो, ओकर झोटा नहीं। उमर हमरा आर के एना करे के छले, बुझलक? आ तू करे छ छ जे है करथी हैं। अच्छा, आ तोरा छजै छौ? तोरा छजै छजबे छौ? करते। हम तऽ अभी बियाहे नहि केलियै, नहि तऽ तू की? अरे रे, हम यदि अपना कन्या संगे प्रेम करै छियै तऽ तोरा पछुआर किया फटै छौ? ई घटबे करते। किया फटतौ? तोहर ई चाल चलन हमर बाबू माय करे लगल हन, कहे हमहूँ खायब, साथे खायब। आहा, तोहर बाबरा? हाँ। हम ही कहने छलियै। बेल। हाँ। दिमाग सठिया गेल हन तोहर। घस कला तऽ तू अपने लग रखा, बुझला? हमरा माय बाप के गैस के लगा। अरे बा, कहै छलै जे दुनू में प्रेम नहि अछि। प्रेम दूटा नहि मंत्र छै। मारा। कहिया झगड़ा होइ छलै हमरा दुनू में, हमरा माय बाप में कहिया झगड़ा भेलै? झगड़ा नहि होइ छलौ आँय तोहर माय? झगड़ा होइ छलै। तोहर माय जे छै हमेशा नैहर भागि जाइ छलौ, आब जाइ नैहर छौ? भागि। आब जाइ छौ आँय? देखी कते प्रेम छौ। हाँ। रे, ओहन हमरा नहि चाही, सुन। बुझला? बुढ़वा बुढ़िया सब प्रेम के हाँ। हाँ, दोहा सीख ले, बुझली ना? ज्ञान लऽ ले। अपन ज्ञान अपने लग रख, बुझा? हमरो दिमाग सठिया जाए। नहीं तऽ सठिया जाइए, हिनकर दिमाग सठिया। आ एकटा बात कहि देलियौ बाबरो। डंटा हटा के बात करब, बुझलक रे? कथी कहै छै? ककरो घर में ताक झाँक नहि कर, बुझली ना? घर से बाहर रोमांस कर। नरक भऽ जेतौ। फेर एहन बुढ़वा के जमाना। मारी के मुस्की। कतऽ जाइ छियै? घर जाइ छी, कतऽ जायब? अहीं के खोजै छली। हमरा खोजै बुझलियै? छली? कोनो हँ। काम हमरा से? काम छै तहन ने खोजली हन, से कहू पहिले। कहू ने। बूढ़ा भेंट भेल छलै तऽ अहाँके बाबू जे छथि से बुझलियै? कथी कहै आ छी? कहलियै हन जे एना जे ई बूढ़मे जे खाइ छथिन दुनू संगे संगे से ई नीक लागै छनि? आ इएह देख कऽ देखै छियै हमरो बुढ़िया बुढ़बा कहै छै जे हमहूँ खायब आ खाइ छै बैठ कऽ, तऽ मने छोड़ा छोड़ी सब कतऽ जेतै, बेटा पुतहु सब कतऽ जेतै? ताहि खातिर बुढ़बा हमरा की कहैया, चिकन बनेबै एक दिन आ बना कऽ आ अइहऽ हमरा घरे, दुनू प्राणी खायब। हम हुनकर प्राणी छियै, हुनका बैठो एको रत्ती शरम भेलनि कि नहि भेलनि से पहिले कहू तऽ की होइ छनि? आब की करबै, ओ पतित भऽ गेलै बुढ़बा। जब बेटा पुतहु के लाज शर्म नहि करै तऽ अहाँ तऽ अनगौआ छी। तऽ अनगौआ छियै बौआ, तऽ अहाँ की गाँव घरके कहतै? लोक छियै। तऽ की कहतै लोक जे तू हमर बहू छियै? हैं, बूढ़े बूढ़े ओ बहू करै छथिन, हुनकर ई लोग तऽ बहू हेतनि ई तऽ नहि? गलत बात है कन, केकरो तऽ किया कहतै खपड़ी बहू? से खपड़ी से चान नहि हम तोड़लियनि से जुलुम कऽ देलियनि, बुझलियै ने? आब जेना समझा देबनि आ दोसर दिन जेना करथिन, 10 लोक हुनका कहबे करतै। हम ई नहि कहलियै हन, 10टा लोक गाम के कहतै, कहतै कि नहि कहतै से कहू अच्छा पहिले। ठीक है, हम आँय? जाइ छियै ने घर तऽ बुढ़बा के हम कहबै जेना ने तू किया कहल ई लोक हुनकर आँय? बहू हेतै, लोक सब एतबे का जबरदस्ती कहै छै, एगो भात ले नुआ नहि भात, दोरो भात ले टंगरी उदास। आइ हमर घर वाला देखतन तारा मशीन जकाँ फाड़ लगतन कि नहि ओतऽ जे हमर बहू तोहर बहू छियौ। भऽ गेलै, भऽ गेलै, आँय? भऽ गेलै, बात के खत्म करू। हम जाइ छियै घर ने तऽ बाबू से बात करबै, हम पुछबै। बेटा पुतहु छियै अहाँ से जाउ। एहन भसे नहि छै आब। आहा, यौ हाँ कहलहुँ जे बढ़िआँसँ रगड़ि कऽ जाँतू, की कहूँ, एतेक ने जे छै से गहूँमके कुतारिया केलियै भरि राति हाँ जे हमरा लगैया कि गतर गतर नस अच्छा नस। लाउ ने, हम दाबि ने दै छी। हाँ जाँतू नीकसँ। दैब रे दैब, हे भगवान, आब तऽ घर घिनलकै या बाहरो घिन नीकसँ। जा। केना करै छियै कनिया ये? बाप रे बाप। बुढ़िया गे, तो तऽ लाज हम धो- बाहर वाला सकी आ बाल्टी में घोर के पी गेल छै। कनिया एना किया करै छै? भरि राति गहूँम अब दौनी गरम भेलै। से हमरा दुनू प्राणी के आब जोहर माल खाय पड़त। देखियौ, तोरा दुनू के की भेल मिला कनिया, देखबे। एना अहाँ किया बाजै छी? बाहर वाला सकी, हम सब दुनू प्राणी तऽ घरे वाला सकी। सुतू ने, आब अहाँके जाते छी, सुतू। बाप रे बाप रे, दैब रे दैब, हे भगवान। एना ही कटियन हमरा आब जातू जल्दी। हे प्रभु, कहाँ छा जगह छो त दुनू बुढ़वा बुढ़िया के सब ऐसा जल्दी काट जा। जातू, ओना ही अथी कर कर जे 11 गो हरिया फोड़ दीतिए, खुश खुशखबरी बनैती। जातू। ई मरकी वाला कतऽ चलि गेलै से देखू ने हुआ। देखियौ। बाप रे। 1 घंटा से तऽ हम देखै छी। हे हे हे, तोरा दुनू के लाज शरम नहि होइया रे बुढ़िया? बुढ़ारी में ढारी करै छ, मन तऽ करे लाठी खचारि दितियै, लाठी खचारि दितियै हम। रे बदर खसुआ, तू कथी भेल? बेटा छै कि बेटा के झड़ छै? भरि राति जे छै से गहूँम कटैन भेल हना, दौनी करैये हना। बुझियौ बुझियौ। अइलियै तऽ हम गई। कहै छी आब घर बिना घर जहर मार के लारे तऽ रस्सी ला फंसी लगा के हम हमरा बैठ एकटा बात ला रस्सी फंसी ए, लगा के हाथ मरि जाइ छी। सुनत ना, घर में पलंग पर अन्हार छली तऽ चता चता उल करऽ में नीक नहीं भेली तऽ बाहरा चलि एल ना। आ आ दूरा पर से चौकी घर किया में जे दुनू प्राणी रहै छियै चलू, दूरा पर चलू। ते दुनू की कहै छै चलू, उठू ने। जे राति भेलै नहि आ बुढ़बा बुढ़िया घर में घुसि उठू ने गेलै। चलू ने। बुझली ने? हमरो बेटा पूरा पुतोहु गांव के लोग हमरा चलू, थू थू करे है, लोग सब चले दे। हट बाप के बाप के झोर छो। रे रे, की भेलौ रे? देखो हमरे किछु बजबै। कपर मंडल फाड़ देबो सीधे, हमहूँ कपर किछु नहि मंडल। बजबै। बहुते भगला डरामा लोग सब हमरा चले दे, जनी जाइ छै तनी सब हमरा थूकैया हां के बुढ़ारी में तोहर माय बाप एना करे होना करे। ले, लाशर में दुनू प्राणी रह बेटा घर पुतोहु भेलै, जकाँ लोग गई। भेलै, बकरिया पोसऽ के बहुत खेला। भऽ गेलौ तोरा, तोड़ देबो डाँर, मारबो यहाँ डाँटा के तोड़ देबो डाँर, बुढ़ारी में बैठ के खइहा, बैठ के तोड़ दियौ, खियेबो। हमहूँ किछु नहि बाजब। छोड़ देबो खेती बाड़ी, खैबी कतऽ सँ? नहि, अइला तऽ ससुरारि सँ। हमरा नहि चाही ओहन खेती बाड़ी। है तऽ कहाँ तो सब हमरा सेवा करै छै हैं? देह गिर गेलै ना, कुछ टा धऽ लेलकै ना जे हम नहि कऽ दै छियै सेवा ना करी। दुनू के टंगरी तोड़ दै छियै आ बैठा दै छियै नीचा में, तब सेवा कर। बढ़िया तेल लगा के- तू चाहे कथी छै? तेल लगा के दुनू के की मालिश कर। चाहे अच्छा, छै बोल। तू? ई सब हमरा छोड़ा, ई लक्षण छोड़ा। कथी लक्षण भेलै रे? ओ ओकरा देह पर चढ़ के कुकुरो जतै छै, केलियै, ओकरा देह हाँ? पर चढ़ के जतै कथी भऽ गेलै? कोनो अरे कुकुरो बाप। भेलै? देख तऽ बता। दोसर ओहो से मौगी बत्तर छै। चला। की भेलै रे बता? तोहर माइये छौ ना हैं? अरे आइ हमरा देह टटाइ छलै, अथी भेलै तऽ हमरा जे छै से बाप तब तोहर जाइ बुलडोजर जेतौ। लैया आ जेसीबी बाप लैया तोहर देह पर जाइ जाके जेतौ। टकरा ले, बुझली ही ओमे जतायल रही है। तेहन बहु छौ जे एक चूर एक रत्ती माथा तऽ एक देखबे ने करतै, एगो ढील तऽ हेरे ने छै जातै। हमरा जकाँ पुतोह से मिलना मुश्किल। की बोलू ने, कहलहुँ कि दूरे पर चलू, आब अङ्गना नहि एबै। नहि, आ नहि हेतै अङ्गना तऽ वाला बात ओतऽ एगो चूल्ही गारि कऽ एगो रोटी पका कऽ खा से लेबै। वाला बात नहि छै। कथी? देखियौ, आब बेटा पुतोह जेना चाहतै ने तहिना रहू। अगर बेटा पुतोहके नहि आ बुढ़ारी आओर हैत, देह गिर जायत तऽ की करबै? ई बात तऽ सहिए कहै छै, लेकिन अहाँ नहि ने बुझै छियै बात। आँय, लोक बेटा प्रेम पुतोह करऽके हेतै तऽ कहुना कतहु प्रेम कऽ लेबै दुनू आदमी ने। चलू दूरा पर चलू। देखी भागलौ नहि, भागलै नहि। बाप रे ई बाप। सुधरे वाला नहि होत धाम बुढ़ा धामी बुढ़िया। जकाँ ना जगह खोजले फिरै छी कि कतऽ रह चोट दे। खेलाउ। रे, रह छोड़ दे, दियौ, कम से रह कम घर से बाहर तऽ निकल हम गेलै तऽ ना। कहबै हमर सास ससुर मरि गेलै, हमरा हमहूँ कहबै जे नहि है, चुप। आउ।